आइ घीओ लऽ कऽ मन औतै तऽ मानयवला हम नहि छी। ई सब दिन हमरा ताना मेना मारी हब सब दिन। आइ कतऽसँ दहेज दहेज दहेज, कहियो हमरा चैनसँ नहि खाइ दै हइ। आइ छवे होतै कि नौवे होतै, नहि होतै ने तऽ एकर घर छोड़ि कऽ चलि जेबै, अपने नौकरी चाकरी लए कऽ खबै। सब दिन दहेजके ताना मारी हइ हमरा, आइ कुछो नहि मानयवला छी हम। हमल रूसल फूसल कनिया, एक बेर हँसि दियौ ये, एक बेर बाजि दियौ ये, एगो चॉकलेट खा लियौ ये। खा लो। हम केला खाउ? खा लो। नहि खाइ छी। कथीके अहाँके दुख भऽ गेल? अहाँ खाना जे नहि बनेबै, हम तऽ मरि जेबै। अहाँ सब दिन एकेटा बात हमरा केला कहैत रहै छी? तऽ नहि देलक तऽ हम कहू केकरा? कैला अहाँके भाय आ बाबू सब हमरा मारऽ लागी दौड़ैया, से बात कहू ने। अहाँ एकेटा गप सब दिना कहबै, दहेज दहेज दहेज। ई कथी दहेज लगा के धैने छी अहाँ सब? अहाँके जे माय गछलक, सोना देब, एगो गाड़ी देब, 5 कट्ठा खेत देब, से कैला नहि देलक? नहि रहै तऽ नहि देलक। तऽ गछलक कैला? ओकर सजाय भोगतै के? अहाँके डेली हम पीटू तऽ बढ़िआँ लागत? अहाँ हमरा कैला मारब, कैला पीटब? अहाँके तऽ घर देलक से कैला नहि? हम चलि देलक जाइ कैला छी। नहि? अपने कतहु नौकरी चाकरी लाय कऽ खबे। तऽ हमर नाम नहि हँसतै? कथी फल्ला के घरवाली नौकरी करी है, फल्ला के घरवाली रोड दने चली है, तऽ हमरा बढ़िआँ लागत? अहाँ जाउ बाबू लग, कभी दहेज दह, गछने छहो तऽ दह। जब गछने तऽ दहेज केला नहि देतै? आ दहेज जे हम लेबै तऽ हम अपने खयबै, अहूँके देब, हमहूँ लेब। काल्हि जे अहाँके बाबू हमरा मोटरसाइकिल देत तऽ असगरे हम बैठबै कि अहूँ बैठब? पहिला कि हमरा नहि बाप गलत मायके दहेज नहि है, नहि देत। तऽ गछल कैला? अहिना अहिना कऽ कऽ अहिना कैला हमरा चोरा कऽ कैला बियाह कऽ लेलक? एकटा बात बुझै छियै, अभी हमर कत दिमाग दौड़े है, हमर केहन मन बुझाइ है। मन होय अहाँके दोसर विवाह कऽ लेते, तनी दौड़ी हमरा। अहाँके गलत सोच है। अहिना कऽ के घटना ऐसे 6 महीना के 7 महीना अगाड़ी घटना देखने रहियै। नहि। जमाई के घटना, ससुर के घटना तऽ देखने रही, बीतले है पृथ्वी पर। अखने हमरा छन छन जीव उड़िए, उहे खाली दिमाग पूरे कि हमरा वजह से हमरा बाबू माई के कुछो नहीं भऽ जाए, नहीं कुछो कह दिया अहाँ। अहाँके बाबू माई ओहन झूठ कैला बजलक? हम जाइ छी रोड में, बाजार में, चाय दुकान में, कही रे भाई, देखियौ, का एहि दिन तोर में हमर बाप गाड़ी माई के क्षमता का तोर गाड़ी से कही है। बाप माई के क्षमता रहे जे दिन जे जुड़ल में देलक, अखन ओकर बेटा पुतोह के जीत भऽ गेलै। आ हमरा मारि देबै, हमरा टोचर देबै, हमरा बाबू माई के मारि देबै तऽ ई उचित नहि बनी। बरू हम नौकरी जाइ छी लागऽ, अहाँके पूरा हमर इज्जत, इज्जत कथी? कथी फल्ला के घर वाली नौकरी करी है, हमरा लोग सब हंसत कि नहीं? अहाँके बाबू माई खाली एगो शर्ट सिया देलक, पैंट सिया देलक, हम वही में खुश भऽ जाउ। हम आठे क्लास में पढ़ी तो ये सब हमरा गाड़ी लागी कते सिहनता रहे लागल, हमर बाबूओ तऽ ओ ठकि बात लेलक। सोचै छी, इज्जत के बात सोचै छी तऽ एहि बात के आब जे भऽ गेल भऽ गेलै, ओहि बात के नहि नहि, नाम लिअ। धोखा भेलै हमरा से धोखा। जब गछलकै गाड़ी देब तऽ कैला नहि देलक अहाँके बाबू अहाँ धोखा गाड़ी? के नाम लै छियै, धोखा के? हाँ। की अगाड़ी घटना भेलै से विचार में अहाँ लागल छी। आब उहे घटना हम फोन ओ करब। घटना हम नहीं हुआ देब हम कबू नहीं। करबे करब। वो घटना हम कबू नहीं हुआ देब। तऽ गाड़ी दू। बड़ी हम नौकरी लागि जाबै कतौ, बुझली ने, अहाँके पूरा करबै, लेकिन हम उ घटना नहीं अपना बाबू माय पर कोनो आँच नहीं हमर आबऽ देब। घर वाली भऽ कऽ केना नौकरी करबै से कहू तऽ? हमरा लोक सब हंसतै। हम जतऽ जाइ छी चौक सब पर तऽ कहै, गाड़ी कहू गाड़ी हे। हम गोर लगै छी आगे, हम गाड़ियो लोग अहाँ से हमरा बियाह घर कयने में रही। टोचर दै छी ने, हाँ। ओहि घटना होय से पहिने ने हाँ। हम कानून में जाइ छी खाड़ हुए। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। सम्पर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।